शुभ संध्या। हम श्याम सुंदर शशि कलर्स एफ एम 102.4 मेगाहर्ट्ज पर अपने सबक संग छी। कार्यक्रम समधिया लऽ कऽ समधिया सप्ताहक 6 दिन संध्या 7 बजे से 8 बजे। यदि अपने सब फोन करऽ चाहैत होइ तऽ 98 2 68 21 102, 98 4 31 66 102, ई दू गोट नंबर अछि। एहि नंबर में फोन कऽ अपने सब अपन बात राखि सकै छी। अखन सम्पूर्ण मिथिलांचल कृष्णाष्टमी के तैयारी में जुटल अछि। नहि मात्र मिथिला अपितु ब्रज सेहो कृष्णाष्टमी के तैयारी में जुटल अछि। जतऽ जतऽ सनातन हिन्दू धर्मावलम्बी लोकनि छथि, सब अपन आराध्य देव भगवान कृष्ण के जन्मोत्सव के तैयारी में जुटल छथि। काल्हि काल्हि मध्य राति माने भाद्र कृष्ण पक्षक अष्टमी के मध्य राति आ कृष्ण के जन्म भेल रहनि, तेहन मान्यता छै। कनेक विचार करियौ, अपना सबके एकटा कहबी छै जे 12 बजे कोनो काज नहि करी, घरसँ नहि निकली ठीक 12 बजे, 12 बजे ठीक 12 बजे किछु काज नहि करी। मुदा देखियौ जे भगवान श्री राम के जन्म चैत्र नवमी के दिन के मध्य दिन के 12 बजे भेल छनि। सीता के जन्म वैशाख शुक्ल पक्ष के नवमी के दिन के ठीक 12 बजे भेल छनि। कृष्ण के जन्म भाद्र कृष्ण पक्ष के अष्टमी के ठीक 12 बजे भेल छै राति में। तो ओ दिन यदि शुभ नहीं रहते तो भगवान के जन्म कोना होते? ठीक 12 बजे भगवान के जे जन्म ठीक 12 बजे भेल छनि राति में। हम सब कने कने बात करब आइ कृष्ण जी के चरित्र के संग सेहो। अपने के जानकारी हुए जे विष्णु के कुल 10 टा अवतार कहल जाइ छै, जाहिमे 9 टा अवतार भऽ चुकलै, कल्कि अवतार होबऽ के बाकी छै, आ की भऽ गेल छै भगवान जाने। हमरा एकटा आदमी भेटल रहए, अमेरिका में रहै छथि, पाइ ताइ कमेने छथि। ओ कहैत रहै जे हम छी कल्कि अवतार। हम कहलियै जे अहाँ कल्कि अवतार छी, बुझि नहि पड़ैए। तऽ नहि हम छी। तऽ हम कहलियै जे अपनेसँ कहि कऽ यदि कल्कि अवतार होइ तऽ हम कहै छी हम राम अवतार छी, नामो श्याम अछि, कृष्ण अवतार छी। अवतार माने कोनो व्यक्ति विशेष गुण लऽ कऽ अबै छथिन से बात नहि छै। प्रतिभा सबके संगे होइ छै। केओ गोटा जन्मजात किछु विशेष प्रतिभा लऽ कऽ अबै छथि आ ओ जखन समाजके वास्ते, देशके वास्ते, दुनियाके वास्ते कोनो विशेष प्रयोजनके सिद्ध करै छथिन तऽ ओ भगवान भऽ जाइ छथिन। ओ भगवान राम भऽ सकै छथि, ओ भगवान कृष्ण भऽ सकै छथि, ओ गांधी भऽ सकै छथि, ओ चार्ल्स डार्विन भऽ सकै छथि, ओ न्यूटन भऽ सकै छथि। माने जे समाजके वास्ते, देशके वास्ते, दुनियाके वास्ते जे कोनो नेतृत्वदायी भूमिका निर्वाह करे वएह भगवान भेलै, जे नेतृत्व करे। ओना कहल जाइ छै जे कृष्ण जे 16 कला लऽ कऽ जन्म लेने रहथिन। मनुक्खके जे जीवनके 16 टा कला मानल जाइ छै। तऽ कोनो गोटाके देखबै अपने सब कनि ध्यानसँ तऽ किछु गोटा बड्ड सुन्दर रहता तऽ ओ सुदर्शन भेला, किछु गोटा बड्ड ज्ञानी रहता तऽ ओ ज्ञानी भऽ गेला, किछु गोटा बड्ड बुद्धिमान रहता तऽ ओ बुद्धिमान भऽ गेला, किछु बहुत बड़का वीर रहथिन तऽ ओ वीर पुरुष भऽ गेला, केओ बड्ड दयालु रहथिन तऽ ओ बड्ड दयावान छथि कहबै, केओ बड्ड दानी छथिन तऽ हुनका दानी कहबनि जे बलि सनके दानी। मुदा एके गोटामे ई सम्पूर्ण गुण जे नहि रहै छै। केओ बड्ड दानी छथि तऽ ओ कठोर रहता, बड्ड माने ज्ञानी छथि तऽ हुनकर मुँह कान नीक नहि छनि। तऽ सबटा गुण 16 टा कला जिनकामे रहनि ओ कृष्ण रहथिन। तऽ ओ कृष्णके काल्हि मध्य राति जन्म भऽ रहल छनि। कथा सबके बुझल अछि, हमरा कहबाको नहि अछि। बस एतेक कहब जे पूरा मिथिलाञ्चलमे कृष्णाष्टमी धूमधामके संग मनाओल जा रहल अछि, तैयारी भऽ रहल छै, पंडाल बनि रहल छै, नाच गानके माहौल छै। कनेक हम मोन पाड़ऽ चाहब जे स्मरण करियौ, स्मरण करियौ कनेक दिन पहिनेके बात, जखन कृष्णाष्टमी बनै वा दुर्गा बनै वा कैतका कोबर बनै, तऽ अपने ध्यान देबै जे अपना सबके समाजमे यदि कतहु प्रतिमा निर्माण कऽ कऽ कोनो देवी देवताके पूजा कयल जाइ छै तऽ हुनका आह्वान कयल जाइ छनि। आह्वान कऽ कऽ जे पहिने अपने अबियौ, विराजमान होइयौ, हुनकर स्वरूप बनाओल जाइ छै आ तकरा बाद प्राण प्रतिष्ठा कयल जाइ छै, जकरा बाद कहै छी जे आँखि फुटलै, ओ प्राण प्रतिष्ठा छै। तऽ जखन अपना सब घरमे लबै छी, किनको बेटीके लबै छियै तऽ बेटीके स्वागतमे बेटियोके होइ छै सोहर, बेटीके स्वागतमे हुनकर हर्ष बधाइके गीत होइ छै, बेटाके सेहो सोहर होइ छै, हर्ष बधाइके गीत होइ छै, हुनका प्रसन्न करैके लेल विभिन्न रास गीत होइ छै, जे गीत सब पहिने दाइ माइ लोकनि गाममे गबै छलखिन हेँ। आब डिस्को चलै छै, आब चलै छै भोजपुरिया गीत पर सब गोटा कूदत, सब कूदत, सब कहत जे हमरा नहि नीक लगैए, मुदा सब बजायत। हमरा जे तरहे समाज विभत्स भेल जा रहल छै, समाज विभत्स भेल जा रहल छै, ई फोहर गीत फोहर नृत्यके कारणसँ एकरा जे समय पर रोकब आवश्यक छै। हम फेर एकटा बात कहब जे महिला लोकनि जे खुशी मनबै छथिन नाचि कऽ वा गाबि कऽ, हम एकर विरोधी नहि छी। पुरुष सब कर्म करऽ, कूदो फानो, किछु करऽ तऽ ओ ठीक, आ महिला यदि कोनो पर्व विशेष पर, कोनो अवसर विशेष पर जे ओ प्रसन्न होइ छथिन, अपन प्रसन्नताके इजहार ओ गीत गाबि कऽ वा नाचि कऽ करै छथिन तऽ ओ खराब नहि छै। हँ, अहाँ नचै छी कोन गीत पर, कोन गीत पर? ई गीत अहाँके समाजके गीत अइ। अहाँ नचै छी जे मने गलत मैसेज देबऽवला गीत पर, तऽ एकरा रोकल जेबाक चाही। आ एकरा रोकबाक काज आब हम बुझि रहल छी जे समाज नहि रोकतै, एकरा रोकऽके लेल सरकारके आबऽ पड़तै आगाँ, खास कऽ स्थानीय सरकारके आगाँ आबऽ पड़तै जे गलत आशयवला गीत, दोअर्थीवला गीत, जकर दूटा अर्थ लगैत होइ। आब देखियौ एकटा गीत छै जे तोरा बाप तोरा मायके, पहिने कहै तोरा मायके, आ तहन कहै छै जे जमाय होबू हम। विचार करियौ जे कतेक नहि नीक लगै छै। तकर बाद किछु एहन गीत छै जकर हम मुँहसँ उच्चारण नहि कऽ सकै छी, मुदा ओ गीत हमरा अहाँके घरमे बजै छै, हमरा अहाँके घरमे, हमरा अहाँके टोलमे बजै छै। पहिने विवाहके आङ्गन रहै छलैए तऽ गीत महिला लोकनि जे दाइ माइ लोकनि गबै छथिन से गीत बाहर अबै छलैए। बड्ड कनेक प्रोग्रेसिव भेल कनेक बेसी तऽ कहलक जे माइक लगा दे एकटा, तऽ माइक लगा कऽ ओ गीत आयल। अखन की छै जे जखन माटि कोड़ऽ जाइ छै तऽ काका कहै छै भतीजाके, रे कनि चहटगर गीत लगबही, आ तहन ओ भोजपुरी गीत लगा दै छै। आ घरसँ लोकके बटगमनी गबैत निकलऽवाली महिला लोकनि ओहि गीतपर नचैत जाइ छथिन, मटकोरबामे ओहिठामसँ माटि कोड़ि कऽ लबै छथिन, फेर एहने गीत गबैत घरमे अबै छथिन। एकटा बात कही जे अपना सभक जतेक पर्व त्योहार छै, मिथिलाञ्चलके जतेक पर्व त्योहार अइ, ओहि पर्व त्योहारमे दूटा पर्व, दू रङ्गके पर्व छै आ त्योहार छै। एकटा वैदिक पर्व त्योहार, एकटा लौकिक पर्व त्योहार। वैदिक की भेल जे अहाँ सत्यनारायण भगवानके पूजा करबै छी, तऽ सत्यनारायण भगवानके पूजा करबै छी, ओहिमे सत्यनारायण व्रत कथा छै, कोनो माने ब्राह्मण ग्रन्थसँ वा उपनिषदमे आयल कथाके जे एकटा अंश जे सत्यनारायण कथा छै ओ अंशके अलगसँ प्रिंट करा लेल गेल छै आ ओहिमे लिखल छै जे पूजा सामग्रीके रूपमे की प्रयोग करब, कोनमे अहाँ जजमान बैसता, पुरोहित की की कहथिन से जजमान कहथिन, तकरा बाद ओ कथा कहथिन जे ओहिमे उल्लेखित छै। ओ कथा कहथिन। ओहिमे जे पुरोहित कहलखिन ताहिसँ एक रत्ती 19 आ 20 अहाँ नहि कऽ सकै छी, चूँकि ओ वेदमे वा शास्त्रमे वर्णित कथा हमसभ सुनि रहल छी। आ दोसर छै लौकिक पर्व, जे हमरा सबके लोकाचारमे आयल छठि। कतहु कोनो वेदमे पुराणमे हमरा कहू जे लिखल होइ जितिया, कोन वेद पुराणमे लिखल छै? अपना सब आब मनबऽ जा रहल छी कनिके दिनके बाद चौड़चन, कतऽ लिखल छै? जुड़ शीतल कतऽ लिखल छै? होरी कतऽ लिखल छै? झूठेके कहि देबै जे हमरा सबके एकटा बात की भऽ गेलै जे जतेक पर्व त्योहार छै ओहि पर्व त्योहारके अनावश्यक रूपसँ हमसब संस्कृत साहित्य सङ्गे, संस्कृत ग्रन्थ सङ्गे जोड़ऽके प्रयास करै छी, जोड़ऽके प्रयास करै छी। एकर पाछाँके कारण हम बुझि रहल छी। एकर पाछाँके कारण की छै जे फेर पतरा लऽ कऽ एकटा पंडीजी ओहिठाम बैस जाइत। जेना आब अहाँके ध्यान देबै जे जखन छठिके पूजा होइ छलै पहिने, तऽ छठिके पूजामे दाइ माइ लोकनि गीत गबै छलखिन हेँ। कखनसँ? जखन केराके रखबारी शुरू करै छै तखनेसँ, मारबो केरबा गौरूसँ। जखन ओ गहूँम पीसै, सफा करै छलखिन हेँ, धोइ छलखिन हेँ, सुखबै छलखिन हेँ, पीसै छलखिन हेँ, आ ओहिसँ जखन पुरुकिया वा एहिसँ गुना वा ओहिसँ ठकुआ भुसुआ बनबै छलखिन हेँ, तऽ हर सब समयमे गीत गाओल जाइ छलै। कतहु हमरा ई माने जखन छठि छठिके सूर्य भगवानके अर्घ, दूधके अर्घ प्रदान कऽ कऽ हाथ उठा कऽ तकर बाद सब गोटा अपना अपना घर औंकरी बाँटि देलक, घर गेल। आब देखबै जे कथा कहऽवला पतरा लऽ कऽ रहै छै बैसल पंडीजी सब, जकरा अहाँके सुनऽ पड़त। ओ नहि छलै अपना सबके परम्परा। जितियामे कतहु जीमतवाहनके कथा नहि कहल जाइ छै, मगर आब सुनै छै लोक। किया तऽ जबरदस्ती लौकिक पर्वके हमसब वैदिक पर्व बनाबऽके प्रयास कऽ रहल छी, किया तऽ एहिमे किछु, ओहूमे किछु जे आमदनी भऽ जाय। फेर हम कहब जे गीत क्या जरूरी छै, तऽ जहिना वैदिक पर्वमे वेदके मंत्रोच्चारण जरूरी छै, किया तऽ ओहिमे मंत्र उच्चारण कऽ कऽ लोक हवन करै छै, ओ जकर वैज्ञानिकता छै, ओ वैज्ञानिक छै, तहिना लोक पर्वमे, लोक पर्व जे अपना सबके गीत अइ ने, ओ गीते मंत्र छै, गीते मंत्र छै। तऽ ओ गीत नहि गेबै तऽ ओ पर्व अहाँके पूरा केना हेतै? अहाँके ओहिसँ फल केना प्राप्त हेतै? तऽ कोशिश ई हेबाक चाही जे पर्व करै छी तऽ पूरा अनुष्ठान पूरा हुए। मगर हमसब जखन ई भोजपुरिया गीत पर नाचऽ लगबै तऽ हमरा सबके अनुष्ठाने पूरा नहि हेतै। अनुष्ठान आब कृष्णाष्टमी छै, कृष्ण जन्म कालके एक से एक सुन्दर गीत सब छै। आब अखन आब बचते कनी कालमे यशोधा का कोन लाला जग से न्यारा है। अपना सबके समाजमे जन्मके बेरके सेहो गीत छै, कृष्ण जन्मके बेरके गीत छै। खैर, हमसब बस एकेटा बात कहऽ चाहब जे संस्कृतिके विकृत करऽके काज नहि हुए, अपन संस्कृतिके बचा कऽ राखी। आ वएह रहत जे हम कहलहुँ ने जे मिथिलाञ्चल किया बाँचल छै। अहाँके कोनो देश अइ छै? देश पहिने जहिया रहै, हम बात कऽ रहल छी सेन कालके, हम बात कऽ रहल छी कर्नाट कालके, जहिया रहै तऽ ओहिठाम 1325 ईस्वीमे वर्ण रत्नाकर सनके जे शब्दकोश लिखल गेलै। जहिया नेपालीके जन्म नहि भेल रहै, हिन्दीके जन्म नहि भेल रहै, अंग्रेजीमे इस तरहके जे शब्दकोश नहि आयल रहै, तहिया लिखेलै। किया तऽ सिमरौन गणराज्यमे मिथिला मैथिलीके बात चर्च होइ। खैर, तऽ अहाँके राज्य नहि अइ, आधा भारतमे आधा नेपालमे, तैयो किया जीवित छै? मिथिला भोजन, मिथिला संस्कृति, मिथिला लोक चित्रकला, मिथिलाके विवाह पद्धति, मिथिलाके जन्मसँ लऽ कऽ मृत्यु पर्यन्तके ई पद्धति किया जीवित छै? ओ जीवित रखने छथिन अपना सबके दाइ माइ लोकनि। हुनका सबके कतबो सलाम करी, कतबो प्रणाम करी, कतबो हुनका सब प्रति आभार व्यक्त करी तऽ कम हैत। ओ सब अपन घोघके नीचाँमे ओ गीत बचा कऽ रखलखिन, अपन आङुरमे मिथिला चित्रकला बचा कऽ रखलखिन, आ ओ घोघेके नीचाँ अपन संस्कारो बचा कऽ रखलखिन। तैँ ओ सब बहुत आदरके पात्र छथिन।